मामा मामीके 25म शादीके सालगिरहके ब्लॉग देखू अहाँ सब। 25म शादीके सालगिरह छियै, ओहिमे एतऽ फंक्शन रखलखिन हँ, जाहिमे एखन भाइजी एलखिन आओर गेस्ट सब आबि रहल छथिन। की नाम छै भाइजी जगहके? आओर ई छै जगह कृति नगरमे। तऽ हमर सबके आदत छै, हमसब जे टाइम रहै छै ओहिपर पहुँच जाइ छियै। तऽ बाँकी सब तैयार भऽ रहल छथिन। बस पार्टी शुरू भऽ गेलै हँ, सब बैसल छथिन। आओर ई छथिन करण जी, नोएडामे घर चाही तिनका सम्पर्क करू। जेहन अहाँके एखन देखाइ दऽ रहल एहने घर अहाँके दिलबेता, ठीक छै? बड़का भैयारी के शादी देख के केहन लागि रहल यऽ? 25 साल पुरान चलि गेल, याद आबि गेल। ओहि बियाह में की सब करने छलियै? इहो से बढ़िया भेल छलै। इहो से बढ़िया भेल छलै ने। कहीं देखा दियौ की सब व्यवस्था छै, मम्मी बतेतथि। नहि नहि, बताबऽ। हाँ। ई सूप। दिखा दियौन। थकल छै। अखन पूरा झाँपल छै। और मटन भऽ गेल। मटन नॉन वेज छै। हाँ, नॉन वेज। जगहके मंगल छी, ओहो सब खा सकै छी। और एखन एखन जस्ट स्टार्ट भेलै हँ। जहन केओ मैथिल अपन मिथिलासँ बाहर आबि कऽ अपन नाम करै छथिन आओर सब तरीकेसँ जे छै मतलब आगू बढ़ै छथिन, बड़ा नीक लागै छै। ओहिमे सँ हमर एकटा मामा मामी सब छथिन, दुनू गोटा एहि दुआरे आगू बढ़लखिन कि दुनूके बॉन्डिंग बहुत स्ट्रांग छै। आओर से अहाँ सब देखैत हेबै, 25वाँ सालगिरह छलै, पहुँचल छलियै हमसब। खूब मस्ती मजाक, एकदम गाँवके माहौल, विदे शहरी स्टाइलमे कहि सकै छी। पूरा गाम जकाँ मजा एलै, एकदम शहरी स्टाइलमे मजा एलै, बहुत नीक लागल। मामा मामीके ई सिल्वर जुबली छलै। हम तऽ चाहै छी गोल्डन जुबली सेहो देखी, 50वाँ सेहो देखी। आओर बहुत जतेक मतलब दिलसँ कहि रहल छी, जतेक नीक लागल, मतलब ओकर कोनो वर्णन नहि छै। आओर देखै छियै फूलके वर्षा, मामा सबके अपन शादीके टाइम याद आबि गेलै, तऽ जहन शादी आइसँ 25 साल पहिले भेल छलै तऽ ओ वाला फील। लेकिन ई सालगिरहमे की छै कि बेटा छै हुनकर, हुनकर बेटी छै, बेटा बेटी सेहो हुनकर शादी जे नहि देख सकै छै जनरली आदमी, ओहो सब अपन सेलिब्रेट करलथि एनिवर्सरीमे। ई बड़ा नीक तरीकासँ मामा मंगलसूत्र, फेर रिंग सेरेमनी सब भेलै, मजा आबि गेल। अहाँ सबके केहन लागल अहाँ जरूर कमेंट करब। आओर मामाके छोटकी बेटी छथिन, तीनू जे छै बेटा बेटी मामाके स्टेज पर छलै। हमहूँ सब पहुँचलहुँ, बहुत लेट भऽ गेल अबैत अबैत, लेकिन मजा आबि गेलै। लास्टमे गेला कहब, लहर नहि ललकार हेतै आओर मिथिलाके जय जयकार हेतै। वीडियो नीक लागल तऽ शेयर करू।